बाप रे बाप। रखियो ने तऽ सस्ते भारी है तऽ बुझियौ से की बैसू। अरे बाप रे, कहली ई लमका वाला बैगन केना दै छियै? 40 रुपैआ। आय? 40। एते महगा? हाँ। बुझियौ। ये ई गोलका। गोलका वाला केना दै छियै? गोलका 40 रुपैआ। बुझियौ, एकर तरुआ बड़ नीक होतै। आ तरुआ नहि तऽ बनाओ। भरुआ तऽ बढ़िआँ होबे करै। तरुआ बनाओ, भरुआ बनाओ, सब्जी बनाओ, अचार बनाओ, चोखा बनाओ, सब चीज बनि जायत। कहलहुँ की, ये कतऽ अहाँके घर पर अइ है? हमर घर? हाँ। देखियौ, हमर घर से कोन काम? तरकारी लए लिअ जे तऽ तरकारी लिअ ने। ए, कहलहुँ की की? आइए अहाँके से नहि है जे अपने से तरकारी बेचै छी? से है, लेकिन ओ अथी में है। कथी में? टन में। खोजलाई किया है अहाँके? देखी ना, खुरियतनी लग गल है बैगन के सब्जी खाइत खाइत तरकारी। ले भगवा दै छी। छोड़ो, हटो तऽ। लाउ ने, भगवा दै छी। लिअ, तरकारी लिअ। कथी लेबै? ए, छिमी लिअ, कचका मरचाइ लिअ, ताजा ताजा हरियरका मरचाइ लिअ। कहली कि बंधा कोबी केना दै छियै? बंधा कोबी? हाँ। 20 रुपये किलो। 20 रुपये? हाँ। ओहिके बाद ई गंदा कोबी? गंदा कोबी ना है, ई फूल कोबी है। फूल कोबी भेलै। हैया लिअ, प्याज लिअ। प्याजो रखै छियै? हाँ, प्याजो तऽ बड़ रखै। नीक काज करै छी अहाँ, बड़ नीक काज करै छी। सुनू ने, कहली की- हैया देखियौ, ई तऽ हम अपन बाड़ी के तोड़ि के आनले छी। देखियौ, ताजा ताजा हरियर हरियर। बाप रे बाप! क्या जहिना किलो लेबै? अहाँके तरकारी हरियर है, तहिना यहाँ पूरा हरियर अहाँ लागि रहल छी। तऽ हरियर के ने रहू। देखियौ, हाँ, जब हमर घर वाला जाहे ने बेचै ले, तऽ टट्टी बासे कोई ने लहे साग तरकारी, आ जहाँ हम निकलै छी तरकारी बेचै ले, हाँ। तहाँ तऽ देखियौ, जकरो नहि रहे लैके, वह लऽ के जा है तरकारी। बुझियौ, बुझियौ, अहाँमे बाते किछु आओर है तऽ लोक सब तरकारी लेबे करतै। तें दुआरे ने कहली। हाथ नहीं लगो, हाथ नहीं लगो, हमरा निमन नहीं लगे है। पहले तो हमर घर वाला छुए है ना, तबे हमरा अच्छा लगे है। दोसर कोई छुए है तो हमरा अच्छा नहीं लगे है, बुझलिए? कहली की 14 बीघा जमीन के अकेले मालिक छियै हम, बुझली? आ बहु बिना बिलला भेल छी। तऽ हम की करियै? उएह कहलहुँ कि अहाँ जे ई दू कटै छी तरकारी के लऽ कऽ, जे दू कोला कटै छी, अगर सुख भऽ गेल चाहै छी तऽ हमरा संगे चलू, ठरसगाइ हमरा से कऽ लिअ, बियाह कऽ कऽ हमरा घरमे रखब आ राज भोगब। ई की बजै छथिन? हाँ। तऽ सही बात कहै छी। बात सोचि कऽ देखियौ, ऐसे पर जे यहाँ रहै छियै तऽ तरकारी बेच रहल छियै ने, आ हमरा पर रहबै तऽ 14 बीघा जमीनके मालिकनी भऽ जेबै अहाँ, मालिकिनी भऽ जेबै। बात कनि सोचि कऽ देखियौ। आँय, 14 बीघा जमीन अहाँके बड़का प्रॉपर्टी भेल कि ओ 2 टाकाके से अहाँके प्रॉपर्टी भेल, जकरा खातिर यहाँ रन बन छिछिया रहलियै ने, ई सब्जीके बिजनेस कऽ रहल छी? आँय। कथी कहै लए चाहै छै, ई कह। आ आठ गो हमर जे भुल्ली भैंसी सेहो है, 10-10 लीटर का दूध दै है, बुझलियै की नहि? हाँ। तऽ कते दूध भऽ गेलै? एते दूध बुझे रोज हमरा जे दूरा पर दुहाइ है आ तुरंत सेल भऽ जाइ है। ताहि दुआरे ओतऽ पर दूध, दही, घी, मखान, बुझलियै, कोनो चीजके कमी नहि हो। तऽ हिनकर घरवाली नहि है के? उएह ने कहली, धोथिया बहू हमर चितराके झटकमे मरि गेल आ तहियासँ बहू खातिर बिलला भेल छी, बुझलियै? आ दोसराके बहूके देखै छी तऽ हमरा सिहन्ता लागि जाइए। ताहि दुआरे चाहै छी कि ओहि स्थान पर यहाँके जे रहिती रखतियै तऽ बड़ नीक रहितै। सेम टू सेम ओहे नाहित हमर बहू रहै का। हमर जखन? हाँ। देखियौ, ई की बात? आ से जुआनिए मरि गेलै, बुझलियै? जुआनिए मे राजो नहि ठीक से भऽ गेलियै हम। देखियौ। बहू के सुखो नहि परापत भेलै आ टन दही बेचारी चलि गेल। देखियौ, हम ने दुनिया में एगो सिंगल पीस छी। हमर जखन कोई भइए नहि सकै है, कोई भइए नहि सकै है, बुझलियै? तें ने कहि रहल छी। आ ई जे देह हगुआइ है तऽ हमही हगुआ देल करब अहाँके, बुझलियै? दिक्कत नहि होत। माथामे ढील रहतै तऽ ओ ढीलके बीछ देबै, लीक के सुरैर देबै, बुझली? अखनो आँखि हमर चमकैत रहैए बिजली नहि। की विचार कलियै चलबै हमरा संगे? देखियौ एना डायरेक्ट के कहै है जे चलबै हमर संगे बियाह करबै? आँय, कनि होइ है 2-3 दिन भेंट भाट होइ है तकर बाद। हम प्यार नहि करै लए चाहै छी, डायरेक्ट मैरिज कऽ लिअ। बियाह करबै डायरेक्ट? हाँ, हमरा घर में यहाँ सीधे चलू, रहे लागू, बात खत्म भऽ गेल। सहिए कहै छै। आँय, साग तरकारी बेच के कते दिन हमर जिंदगी कटतै? आँय, टट्टी बाजे जाइ है बेचै ले तऽ ओकर बिकबे नहि करै है सामान सब ने, साग तरकारी सब बेचै है, एको रुपया नहि कमेगा नहि है। ओहि मर्दा से नीक तऽ हिने छ नीक। हाँ हाँ, आब बात के बुझलियै, आब बात के बुझलियै। उठाओ, जल्दी उठाओ, लेट हाँ नहीं तऽ करू। देरी की बात के, चट मंगनी पट बियाह करू। हाँ। चलू। नहीं तो लोग सब देखते तो बात गड़बड़ा देते। जल्दी उठाओ, जल्दी उठाओ। बाप रे बाप, रख। एहन बहू नहीं दोबारा उठा। भेटे वाला है, दोबारा नहीं भेटे वाला है। माँ। धरती धरती, आह, चल। चलो। आब। आइ जे जायब ना तऽ बियाह करके जायब ना, हाँ। अहाँके बैगन के तरुआ करके खियाब, कोबी के तरकारी करके खियाब, मरचाइ अखनी तर के सोहाग खियाब। रात के समय है, बैगन के तरुआ तऽ बाद में खेबै। जल्दी चलू, जल्दी चलू। प्यार के लिखबौआ जब कहानी, याद करता दुनिया गे। अरे प्यार के लिखबौआ जब कहानी, याद करता दुनिया गे। गे हम छियौ तोहर ढोरवा राजा, तू बढ़िया ढोरिनिया गे। गे तू बनिहा। सॉरी, हमें शर्म लग रहा है। ए, अखनी केना शरम लागै है अहाँके? आँय? अखनी तऽ प्यार के सिलसिला शुरुए होलै है। केकर प्यार? केहन प्यार बाबू? ओ, दाइ गोर लग, गोर लग। मैं कऽ के आनि देलियौ तोरा। हाँ। ई माय छी हमार? हाँ हाँ, गोरकी मैं भेलौ। की हमरा दियादनी के बेटी छै तेहन लगै छै ई? जा, के जा, छै रे? गै। के छै रे? हुनकर मना जे इज्जत जुआन से की बात मैं करू। भेटलौ। इज्जत से बात करू, माय लगाओ। रे बाप रे, मम्मियो कहै छै माय लगबौ। जय धोछिया ये। ककरा गार पड़ै छै? बियाह ककरा गार पड़ै छै? से तऽ कहलियै धोछिया माय ककरा लगबौ। कहले गे? बाप रे माय चुप बाप। रहू ना, चुप रहू ना। ये बेटी माय होता है ये। के बेटी होत कथी? ये हमार माय हमरा बाबू के बकस दही छोड़ दही आ तोरा कथी फुरलो बाबू दही दे। ये, पुछियौ। एक मिनट। आँय। अहीं यहाँ की करै छियै? जा। हम की करबै? आय हमरा बकेन बात किया कहै छी तू? है, हट आय। हट, दिमाग खराब है। हाय, के छी आय आय, हमर धक्का घर मारेगा, धक्का मारेगा तुम हमको। तो, हाँ? के छी अहाँ? आय। है, के छी हमर घर घर वाली? अहाँ के हमर घर वाली? घरवाली। क्या कर हमको घर वाली वो है। है, ए, हट। दही बारे तू दही। हमर घर वाला छी। है, अहाँ हट। नहि छी हमर घर वाला, छोड़ू। आय आय चुप। आय, ठीक है। कनी है, कनी झगड़ा नहीं भेलै घरवाली के की? अरे हम अखने टटका टटके बियाह कऽ के लाए हैं हमको। टटका टटकी बियाह करे के लिए ना हड्डी में जान चाहिए। ककरो घर वाली के आइन रहो। लेबू? आय। तब। आय, अहाँके मौगी संभार में ना है? अरे मौगा छी। मौगी केना ने संभार में है? मौगी संभार में रहे त बुढ़बा मर्दबा संग भगै। बुढ़वा संग भागते? हम तक लेकर बाबू है। है पता हो गई है। दिमाग खराब हो तोरा। हमरा बाबू के पगला देले है मौगी अहाँके। ओते बात हम नहीं बुझै छी। हाँ। मर्दबा छी ना? तो? आय, मौगी के लगे दो। ठीक। जा मौगी के लगे। ठीक है, ठीक है। ए, हमरा हमरा घर वाली के तरफ आंख नहीं अरे उठा। भगवान से कहो दबो हमर वापस कर। हट। वापस कर। हट। हाय हाय हाय, आइ बेला जा। देखी त। देखियौ, देखियौ। की फुरलै हमरा बाबू के से नहीं केहन जाने। मौगी केकरो छलै उठा के लबै छी रे। शौक में सहरिया केला के तरकारी कऽ देलक। आइ बौ पर हिक लगले रहि गेल आ छोड़ि कऽ भागि गेलै के ओ बाबू, धोतिया छोड़ि कऽ। बाबू। आइ। झोरा तोहर मोटरी बांध बांध दै छियो। तू अब गांव के रास्ता धल नाक टीक तू हमरा से के हमर कटवा देला। गे दाइ। आब नहीं गुजारा छो। नहि गे दाइ, गे अखनी हम नहि देबौ गे। ना, 6 ना। महीना रहबौ हम अखनी। आब चलि जा। 6 महीना रहबौ। बाप रे बाप, बुझियौ आइ कल के जैला भेली भीन से पर बखरा आ ओ छन हमर रहि गेल बिना मतलब के या खड़ा।